छी अपना सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। आब नवरात्रा आबऽ बला अइ, माता रानीके दुर्गा पूजा आबऽ बला अइ, माता रानीके स्वागत नहि करबनि? आ माता रानी आबि रहल छथिन तऽ माता रानीके तऽ स्वागत करब। 7 तारीखसँ नवरात्रा चालू अइ, दुर्गा पूजा चालू अइ। 7के दिन पैरवा भऽ रहल अइ, 7 तारीखके बृहस्पतिके दिन पड़ैए। हुनकर कलश बैसाबऽके मुहूर्त छनि 6 बजेसँ लऽ कऽ 11:45 बजे तक। ओहि बीचमे अहाँ बैसाउ आर अपन पूजा पाठ करू। कलश बैसाबऽके विधि एना छै, कोनो कोनो लोक शान्ति कलश बैसबै छै, जाहिपर नारियल धराइ छै, ओहिमे कपड़ा लपेट कऽ नीचाँ बालूपर जौ धऽ कऽ, तखन जल सब दिनके धऽ कऽ जौमे मिला कऽ तखन ओहिपर जयन्ती खसायब। आङ्गन घर नीप कऽ, बहारि कऽ, पोछि कऽ, पाछि कऽ, माताके आबऽके छनि नहि, माता अबै छथिन। सब पोछि पाछि कऽ, कते लोक पीतरके लोटामे खसबै छथि, कते स्टीलमे, कते माटिके बर्तनमे। जोति जराबऽके सेहो नियम छै 24 घण्टाके। कते लोक घीमे जरबै छथि, कते लोक तिलके तेलमे, कते लोक सरिसोमे। घीमे जे जरबै छथि तऽ लक्ष्मीके आवाहन होइ छनि। तेलमे जरबै छथि सरिसोके तेलमे तऽ रोग मुक्त होइ छै। ओरिजिनल तिलके तेल अइ तऽ ओरिजिनल तिलके तेल सनके तऽ कोनो तेले नहि। आब आइ काल्हि लोक 100 रुपैआमे लै छै तिलके तेलमे मटिया तेल फेटल रहै छै, सीधे लहास लै छै मटिया तेल जकाँ। ओ तेल नहि जराउ, ओहिसँ ओहन तिलके तेल जरेलासँ अहाँके कोनो फल नहि भेटत। ओहिसँ करूके तेल जराउ। आ घी तऽ सबसँ उत्तम छै, लेकिन लोकके नहि जुड़ै छै तऽ कहाँसँ की करतै। 24 घंटा जोतिके मतलब छै एकेटा बातीसँ अहाँके 9-10 दिन तक लए उहे बाती जरत, ओहिमे बाती नहि बदलऽके होइ छै। जोति कखनो मिझाके नहि चाही। जोति 24 घंटा जराब तऽ, आ नहि जराब तऽ खाली पूजा करऽ कालमे जरा लेब जोति। तऽ परिवारके अहाँके जयन्ती खसत। कते लोक पाठ करै छै दुर्गा सप्तशतीके, तऽ एक आवृत्तके मतलब होइ छै एहि पारसँ लऽ कऽ ओहि पार तक लऽ सीधे एक आवृत्त। सम्पूर्ण पाठ जे करै छै, जे जेना अहाँ पाठ करै छी, एकटा बजलियै दुनू तरफ श्लोक होइ छै, नमस्तस्ते नमस्तस्ते के लोक श्लोक बना छै, या देवी सर्वभूतेषु शक्ति रूपे संस्थित नमस्तस्ते नमस्तस्ते। तऽ ओ पाठ जे करै छथिन, जहन एक अध्यायसँ शुरू होइ छै तऽ एक शब्द अहाँ पाठ करबै, तखन दुनू तरफसँ श्लोक देबै, तब ओ अहाँके सम्पूर्ण पाठ होयत। ओ अहाँके कतबो नीक लोक पाठ करऽवला छै तऽ 4 4.5 घंटा लगै छै। एक आवृत्तके मतलब सन्धि पाठ जे होइ छै एक आवृत्त, से अहाँके 13 अध्याय छै, कील कवच आ अर्गला कऽ कऽ 13 अध्यायके पाठ अहाँ एक दिनमे करबै तऽ ओ एक आवृत्त भेल। आ कील कवच अर्गला केलाके बाद जे ई श्लोक कऽ कऽ बीचमे जे सम्पूर्ण पाठ होइ छै, ओ भेलै सम्पूर्ण पाठ। कते लोक सन्धि पाठ करै छथिन, 3 दिनमे खतम कऽ कील कवच अर्गला केलथि, पहिला दिनमे पहिला अध्याय, दोसरा दिनमे 3 अध्याय, फेर चौथा दिनमे अहाँके कते लोक पूरा अध्याय कऽ लेलक, 13 अध्याय तक लग। कते लोक 4 दिनमे खतम केलक, कते लोक 5 दिनमे खतम केलक, कते लोक एक एकटा के अध्याय केलक, कील कवच केलाके बादमे लास्ट दिनमे सब खतम कऽ देलक। ई पाठ जे छै से सन्धि पाठ छै, ई सन्धि पाठ छै। कते लोक ई व्रत करै छथिन नवरात्रा, तऽ दिनमे खेलैत, दिनमे व्रत केलथि, रातिमे खेलथि सन्धा नमक डालि कऽ दालि भात तरकारी सब बिना लहसुन प्याजके खेलथि। कते लोक जे छै से भरि दिन व्रत कऽ कऽ रातिमे खाली पानिए पीब कऽ रहि जाइ छथि, दूधे पीब कऽ रहि जाइ छथि। कते लोक छै दिनमे अपन चाय पानि पी लेलक, रातिमे फलाहार केलक, दाँत काटि कऽ चीज नहि खेलक दिनमे। सबके सब तरहके अपन व्रत करै छथि, माताके सब तरहसँ मनबै छथि। अष्टभुजी माता रानी जगदम्बाके सब रूपसँ लोक मनबै छथि। पहिला दिनमे हुनकर शैलपुत्रीके पूजा होइ छनि, दोसर दिनमे हुनका ब्रह्मचारिणीके पूजा होइ छनि, तेसर दिनमे चंद्रघंटाके, चौथा दिनमे कुष्मांडाके, पचमा दिनमे स्कंदमाष्टमीके, खष्टा दिनमे कात्यायनीके, सातमा दिनमे कालरात्रिके, अष्टमा दिनमे नवगौरीके, नौमा दिनमे छै जे नवगौरी प्रकृतते नवदुर्गा जे कहै छै नवमी दिनके से व्रत लोक करै छै। तऽ एहिबेर तीतके बड्ड हेरी फेरी छै। नैवेद्य अहाँ जयन्ती खसाउ तऽ नैवेद्य धरू, काजू धरू, किशमिश धरू, मिश्री धरू, मखान धरू, केरा धरू, गुड़ धरू, मिश्री धरू, जिनका जे जुड़ै छनि से करै छनि। ई पूजाके लेल नव वस्त्र पहिर कऽ लोक कतेक पूजा करै छथि, नव चूड़ी, नव लहठी, नव वस्त्र पहिर कऽ पूजा केलथि, पूजा केलाके बाद आबि कऽ खोलि देलथि। कतेक लोक अष्टमीके सेहो नव वस्त्र पहिर कऽ जाइ छथि खोँइछ भरऽके लेल, जे खोँइछ भरै छथिन से नियम तऽ इएह छै। आब जुड़न्ते कहै छै, नहि जुड़न्ते तऽ महात्यागी। नहि जुड़ै छै तऽ लोक किछु कऽ लै छै तऽ भगवानो माफ कऽ दै छथिन। एहिबेर दू दू टा तीथ एके दिन पड़ैए अहाँके। षष्ठी सप्तमी एके दिन पड़ैए, तऽ एहिबेर नौए दिनके व्रत अइ। नवमी अहाँके 15 अथीके 14 तारीखके भऽ जायत आ दसमी अहाँके 15 तारीखके भऽ जायत। अष्टमी जे अइ से 13 तारीखके भऽ जायत आ षष्ठी आओर सप्तमी जे अहाँके से 12 तारीखके भऽ जायत। एहिबेर नौए पूजा छै, नौए दिनमे हुनकर पूजा भऽ जेतै। नौए दिनमे दसमियो भऽ आठे पूजा बुझू भेलै। आठ पूजा तऽ खैर ठीक नहिए होइ छै। देखै छी दुनिआँ संसारमे की लागल छै। आ नवमी दिन अहाँके ओना नवमी होबऽके चाही, दसमी दिनमे लोकके जयन्ती कटाइ छलनि हँ, तऽ एहिबेर नौए दिनमे सब भऽ जेतनि। 15 तारीखके विजय दशमी अइ, 13 तारीखके अष्टमी अइ, 14 तारीखके नवमी अइ। तऽ दुर्गा पूजाके जे शुभ मुहूर्त से करू आ माता रानीके नीकसँ मनाउ। माता रानीके नीकसँ मनाउ, साफ सुथरा कऽ कऽ फूल चढ़ाउ। नवमीके दिन अपराजिता फूलके बड्ड महत्व छै माताके। नवमीके दिन अपराजिता फूल जे अहाँ चढ़ायब आ ओ फूल चढ़ा कऽ अहाँके जहाँ पैसा रखै छी तहाँ तिजोरीमे धरू, पर्समे धरू, छोटका पर्समे धरू। एकर बड्ड महत्व छै। अपराजिता भगवतीके पूजा होइ छनि, बड्ड महत्व छै। अपने सबके सब खोलि खोलि कऽ एक एक बात कहि दै छी जे अहाँ सबके संशय नहि कोनो चीजके रहै जे ई चीज केना भेलै। दुख दुख तऽ नहि राखब। हम पूछि कऽ देख कऽ तखन अपने सबके कोनो चीज कहै छी। कतला हम अपनो करै छी तऽ हमरा अपनो रहिए सोचऽ पड़ैत जे कोना कोना कऽ कऽ करू। नारियल फोड़ैके बड्ड विधान छै अष्टमी दिन। अहाँ अपने नहि फोड़ै छी, अपनो व्रत करै छी तऽ एके बेरमे नारियल फोड़ू, दोसर बेरमे नहि। घरमे पूजा करै छी तऽ घरोमे नारियल फोड़ि कऽ माता लगमे चढ़ा दिअ। अपने नहि फोड़ब तऽ बेटा सबसँ फोड़वा लिअ, लेकिन एके बेरमे। ई बलि प्रदान होइ छनि। कते ठमन छागरके बलि प्रदान होइ छै, कते ठमन कुम्हरके, छागरोके होइ छै तैयो कुम्हरके बलि प्रदान दै छै, कते ठमन नारियलके बलि प्रदान दै छै। तऽ हमसब कुम्हरके बलि प्रदान नहि देबनि, नारियलके अष्टमी दिनमे हम बलि प्रदान देबनि। एके बेरमे नारियलके फोड़ू, जय माता जी कहि कऽ। बलि जे व्रत करै छी हुनका बलि प्रदान माताके देबही पड़त। तऽ बलि प्रदान नारियलके, कुम्हरके, कुम्हर जहाँ बाहरमे छी नहि छै तऽ बलि प्रदान नारियलके जरूर दिअ। नारियलके बलि प्रदानके बहुत नियम छै। अष्टमी दिनके अपने नहि देबऽ चाहब तऽ बच्चा सबसँ बलि प्रदान हुनका देबाउ आ बलि प्रदान दऽ कऽ प्रणाम करू। जाहिठमन छागरके बलि प्रदान पड़ै छै तऽ माता तऽ छथिन एकदम वैष्णवी माता, तऽ कतहु खेबे नहि करै छथिन, वैष्णवी छथिन। हुनकर जे आब काज करऽवला लोक रहतै तिनका तऽ हुनका देबऽ पड़तै नहि, ताहि लऽ कऽ हुनका देबऽ पड़ै छै। निशा पूजाके रातिमे माता मदिरा पान करै छथिन। कथी लए? तऽ भी अथी जे महिषासुर जे छलैया से भोला बाबाके अवतार छलखिन हँ। जखने हुनका मारऽ लए चाहै छथिन कि पतिके रूप हुनका सामने आबि जाइ छथिन। तऽ ओहि दिनमे हुनकर नशा जे छनि से बलि प्रदान होइ छनि नशा पूजाके रातिमे आ हुनका शराब चढ़ै छनि तऽ भांगो खा लै छथिन आ ओहि दिन ओ नशा करै छथिन, मदिरा पान करै छथिन जे मारऽके लेल महिषासुरके। माता मदिराके पान करै छथिन निशा पूजाके रातिमे। तऽ अपने सबके ई विधि देलहुँ हँ। पहिले पूजा करै लए शुरू करब तऽ कलश कलशके पहिले पूजा करब, तखन एम्हर चारिटा होइ छै आदि अनादि पंचदेवता विष्णु, जे माताके शैलपुत्रीके पूजा छनि हुनकर पूजा हेतनि, हुनका सबके पूजा करब नियम निष्ठासँ। माता ओहिना प्रसन्न होथिन। माता तऽ दुनिआँके जगतके माता छथिन, हमरो माता छथिन। अहाँके घरमे साक्षात माता छथि जे माय ससुर सास बाप ई सब साक्षात माता पिता छथि। हुनका सेवा करब तऽ भगवतीके ओहिना सेवा भेट जायत। माता अबै छथिन, हुनका स्वागत करू। अपने सबके वीडियो नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करऽके, लाइक करऽके नहि बिसरबै, कहऽके नहि बिसरबै। जय मिथिला, जय माता जी।